बनि गेलै। दादा छै, बाबा भात बनि गेलै, भात बनि गेलै आ कोता खोजबो न करिया पोता। बाबा छै, कखन बनलै हन? अखन तक नहि देख रहल छै, कबाड़ छै नहि छै से। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे। राम जी के इच्छा से खेती जोतवा देलहुँ, ओ नहीं तो पानि बुनी के पानि बुनी नहि भेलै, ताहिके कारण धानो नहि एहिबेर उपजल, हमरा धानो नहि भेल। आ ताहि दुआरे सोचलहुँ कि खेती सबेर सकाल जोतवा दै छियै आ अगते जाकऽ गहूँम बाउग कऽ देबै, बढ़िआँ रहतै। किएकि आइ काल्हिके समयमे खेती बाड़ी नहि करियौ तऽ बुझियौ भूखे मरि जायब। आँय, ओनाहितो महगाइ ततेक ने दिन प्रतिदिन बढ़ल जाइ हइ कन, लोक ओते सक्षमे नहि हेतै खरीदके खेतै। आँय, कते लोक खरीदेके खेतै? गरीब आदमी तऽ मरले जेतै, मरले जेतै। ताहिके सोचिके हम खेती जोतबाके गहूँम बाउग कऽ देबै, नीक रहतै, सालो भरि बैठके खायब, सालो भरि बैठके। ए तऽ नहि रहए चिन्ता कि खरीदके आनू तब तकर बाद खायब, घरमे रहतै तऽ नीक रहै हइ। आ देखहक, एक भोर से हम खेतीमे काम करि रहल छी, डाँड़ पीठी भूखे हमरा टूटि रहल यऽ, आ से देखक एको बेर एलै कोइ नहि आयल खोजै लए, आ भूखे टेटुआ रहल छी खेतीमे। मरबै दादा जाओ रै रै एना किया कुत्ता जकाँ हकमैत एलै हन? किया हकमैत एलै हन? की बात भेल? सरवा रै रै है के नहि एलै हन? दादा, दो गो लेले से गैस निकल गेलै दादा। गैस निकलि गेलो तऽ मुँहे पर पदनाइ छलौ। किया एते हकमै छै कुत्ता जकाँ? की भेलौ? एगो बात कहै छै दादा, ई भात बनि गेलै। भात बनि गेलै? हाँ। तऽ ए सरवा कहाँ के नहि तऽ तऽ ये कोई ले ले दादा। ई बात तोरा पहिले कहे के चाही ना, दादा भात बनि गेलै, चला खा ले। हाँ, चल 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 चल, गर्मे गर्मे खा ले, बढ़िया रहतै। ठंडा जाइ है तऽ निको नहि लागै है। नीक खाना नहि लाग छै दादा, तें कहलियौ। ई बात तोरा तबते पहिले कहे के तबते। चाही। जब भात बनि गेलै या तब तू हमरा नहि कहै छलै आ हकमै छलै चारि चारि हाथ। आँय, चल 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 चल। गेदाय गेदाय, भात बना लेलिए, अब खाली रह गेलै दाल तरकारी बनावे के। धाय धाय के दाल तरकारी बन जेतै, हाय हाय के खा लेबै। आ बुझो उ छौड़ा के कहलिए कि रे खा ले खाना, कहाँ गेलै, कत्ता गेलै, नहीं गेलै, कोनो था नहीं है। घर में घर में भात खा ले हम, जल्दी चल। कनिया, कनिया, ला लाओ जल्दी से। ले, हमरो दे दे। हमहूँ लए जेबै। घर में घर में भात लाओ, नहीं तो ठंडा। दादा ने हम लेबै, ए हम लेबै। हट ना रे, तू दोसर थाली लेना। गेदाय नहीं गेदाय, दादा, ये ठीक दाल रहतै। तरकारी नहीं बनलै अखन तक। की कहलियै? दाल तरकारी नहीं बनलै अखन ते भात खसलियै। भाते बनलै ना? हाँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं, ओने तो भूख के मारे हमरा पेट में चूहा कूद रहल या। हमरा दिया। ना, भाते मारे मार भात। दो दे ना, भाते मारे मार। भात। गे my, गे my, भात उतरे देरी ने होइए आ सबके जेना पेट में आगि लग जाइ छन। आँय? भूख लागल छै पेट में। भूख लागल या, एक भोर से हम खेती में अपन ढेपा फोड़ रहल छलहुँ। आँय? आ तब कहै छी, आ, भूख लागि गेल। आँय? तऽ अरे दाल भूख तरकारी केना बने नहि नहि दिन हमरा जल्दी, दिन कनि जल्दी। भात जे ई खा लेथिन तऽ दाल तरकारी की होता? अरे दालि तरकारी बादो में खा लेबै। नहि, अरे हमरा तऽ मार भात लाओ। हमरा आइ लाओ, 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 लाओ। गेलै। खाना उतरे देरी ने सबके पेट में जेना बुझाइ कि आगि लागि जाइ, तेना करे लाओ, लगै। लाओ, लाओ। नहि, ई की बाजै छी? पेट में आगि नहि लागै मार छै। लाओ, मार लाओ, मार लाओ, बुझा। मार लाओ, मार लाओ। मार तऽ माल जाल ने ना, हम पीबै। नहि। आँय? अरे माल जाल बादो में पीते, पहिले हमर अपन पेट भरत तब ना। अपन पेट पूजे नहीं आ माल जाल के पेट। आ दाल तरकारी नहि हम की करबै से कहतियै। निमक छीट दियो कनी। आँय? कनी कनिया निमक छीटू, निमक छीटू जल्दी से। निमक छीटू, निमक छीटू करैत रहै छौ की? ए, ए, देखी। दाल तरकारी पड़ले खेती रहै ने मार देलकै, भात सब कुछ सबटा बनलै। खा जाथिन। अरे बा। होइते होइते अंगना घरमे हल्ला करे लगे। के एते हल्ला करे भोरे भोरे? देखै छियै। बाप रे बाह। नहि तऽ लोन नसीब हैत। हमहूँ जाके लगा देबै। तोरी बात, हम दुनू प्राणी सुतले रह गेलिए, इधर भात बन के तैयार हो गेला आ दुनू खाओ रहला। अभी हम कनिया को उठबै। ए ए मुखिया, सुतल रह। वहाँ भात बन के तैयार हो गेले आ सब खाओ रहले, तू सुतल रह। जल्दी चल ना, जल्दी चल ना। ये भात बन गेलै, खा रहली सब। हाँ। ये चलू, हम खाबिए। जल्दी चल, जल्दी चल। अरे हमा में खत्म भऽ गेल छलै प्लेट में। तोरा खत्म भऽ गेल। दिया दिया, भात दिया था, भात बन गेलै। जा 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 जा। तोरी बात। दीदी, पहिले हमरा आदमी छी कि जानवर छी? ना, हमरा पहिले भात। घर से सुतल छली आ बन गेला नहि, तऽ नहि। खाय ला हम कर। हमरा खाना दू, हमरा भूख लागल बहुत। दू जल्दी जल्दी दू। कर के खाओ ने तऽ। नहीं, दू ना है। नौकर छी के की? दीदी, दू ना। तू ना करैया। दीदी, दिया ना बुझा भात खा। बुझा रे सरबा रे, ए रे, पानि क्या देले रे हमरा? दे पतरा सुझाय। तत्ता के ले कहबे, ले कहबे। बुझा कर बेटा के कथी ला बोलै? ए त ले कहतै भात दिया ना। भात खाबे या मुँह देबे? बुझा। हमहूँ लेबे, हमहूँ। ए बा लुक ना के मर गया। केना करे है गे? मारि पर छी भात। ना। ना गनिया, बुझा। कन्या कन्या। ए तोरी बात। कन्या ले जा। ए भात ला ना दे। हे। कन्या कन्या में दियो। केना करे? बौआ बौआ बौआ, कन्या हमरा केना में दे में। तेल भाटा बनाओ। दे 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 दे, बौआ बौआ, हे। बुझा। तोर बाबू बुझा छी, केना तोर करे? बाबू छी। नीमक नीमक दियो, नीमक। नीमक दै छी, बड़ तेज नीमक दै छी एकरा। ठीक है। मुदा ठीक है। बाप के अलुआ हट। रे रे, तोर बाप के रे। बाप दे अलुआ के बाप के हम तोर बेटा किया ना। हम जीवन तब ने तोरा के देखभाल करबो। हम जीवा तब ने तोर बुढ़ापा में देखबा। में दाबे। चल ले खा ले, खा ले ले। गद्दाई गद्दाई कि हमरा घर नहीं त लीला कोनो घर में नहीं है। बुझल त एक दच्ची भात बनेली है आ सबटा खा पका गेलै। आय ऐसन कई लोग सब भेला का जगत्तर में घूमै छी, लेकिन एकरा सब नहीं कतौ नहीं हम देखै छी। बाबू ओ बाबू। सही गेले। मां बाप के बाबू का तो मार बहन। बदिया सार पारा जा। भात दियो त भात। नहीं सर बारे नहीं पहुंचो तो कर ले, खा ले गजल गजल खा के ले चिंग दे जो जो बाहर फिरना जो बाहर। बाप रे बाप, घिना के छोड़ दे या घिना के बुझाता। अंगना में पानी उड़ाल ले फिर कहाँ करी ले कहलिया बाबू तो लिया, अब तू तेला कथा तू तेला। हाँ, सुतल रह ना भाई, तोरा लिए दिन की या रात की भाई दुनू बराबरे हो कन। हाँ। ठीक है। रात में सुतै जाता है या खाना पीना बन गेलो तब उठले आ खाई आ खा के आ कट जाइ छै सुतै ला जो ना, सुतल रह। हाँ, ठीक है। फेर बनतो तऽ फेर उठ जइया खाइ ला। हाँ। कनिया। आब कथी कहै छथिन आय? कुछ नहि कहै छी, कहलहुँ भऽ गेल खेनाइ, भऽ नहि गेल। आरो खाइ छी तऽ खा लेथिन ना। नहि नहि। एके टुकड़ा भात तऽ खतम भेल ना एखन तक। कहलहुँ की कनिया, हम जा रहल छी बथानी पर। हाँ। दालि सब्जी बनि जेतै तऽ फेर अहाँ हमरा समाद दऽ देब। हाँ, भरि दिन हम इतना ही करैत रहबै, फेर बना के रखबै, फेर आके ठूस के चलि जैती। बुझा तऽ खा के नहि जेबै, भुखले रहू की? अहाँ सब चाहै छी हमर पेट साइज दू? आँय, आय, जाइ छी बथानी पर, एक नींद सुतबै आ तकर बाद उठबै तऽ फेर एगो खेती जोतबाबै के या। के दाय गे दाय, कते सुंदर हमरा उ होटल वाला से बियाह होय छलक। आय, मर्दाबा बना के देत रह आ हम खाइती रह आराम से। आय, आई घर में जहिया से बियाह क के अयली तहिया से खाना बनाते बनाते मर सरेलू, मर सरेलू। आय बुझब त एहनो होय के चाही? भोरे से उठै छी आ साँझ तक हंडा उतारै छी भात के आ खा पी के सब दाल तरकारी चारले रहैया आ एक टोकरा भात खत्म क के चल जाय। आय, आ हमरा ला एको रत्ती नहि कनि क्लियर भेल। बाप रे बाप, तते ने खा लेने छलियै से नहि कही, पूरा छेरा गेलै बिछौने पर। बाप रे बाप, दादा उठे तऽ हमरा मारबो करत, एहिसँ नीक चौकी तरमे हम घुसि जाइ छी। लोक कहै छै भात भात भात, तऽ खा लेलियै, पेट तऽ भरि गेलै, लेकिन चलते चलते हमरा पचि गेल। आब कनि आराम कऽ लै छी, तकर बाद अपन कतहु जायब। आ बाप रे बाप, ई के चौकी पर आबि के घिना देलक रे भाय? आय बुझक तऽ हो भगवान, ये लोक सब एतुका लोक सब हमरा उछन्नर दऽ रहल यऽ, उछन्नर दऽ रहल यऽ। एहि दुआरे उछन्नर दैया कि उछन्नर देबै ई बुढ़बा ई बथानी छोड़ि के भागि जेतै, लेकिन हम ओना भागै वाला छियै? ओना भागै वाला नहि छियै। ई जड़ जमीन हम छोड़ि के भागि जाउ, ई बथानी छोड़ि के हम भागि जाउ ककरो काला पर आ ककरो उछन्नर देला पर? बाप रे बाप, उठनाइ बैठनाइ मुश्किल कऽ देलक, उठनाइ बैठनाइ मुश्किल कऽ देलक एतुका लोक सब। आइ बुझाक तऽ आब एकरा हम हटबै पड़त, हटबै पड़त। ओकरा हटाइए दै छियै। अरे तुरी में ई ढबसा बेंग, ई सरबा की कर रहल है चौकी तर में? बुझक तऽ आइ रे रे, ई तोर में की कर रहल छी तू? दादा, ई रौद छलै तें छानि में आबि गेलै चौकी तर में। आइ एते बड़का घर छोड़ के आइ तोरा चौकियो तर देखेलौ, चौकियो तर देखेलौ रे। ठंडा ज्यादे लागै छै चौकी तर में। अरे चौकी पर तू हगला? नहीं दादा, हम नहीं हगलिए। अरे तरी में ई सरवा कह रहल या कि हम नहीं झाड़ा फिरलो हैं। ई जनैसे मार भात खा के आयल तनै त ई देखै छा मार उझल दे नहीं। एतबे फरक है कि पियर है कल हैं, पियर केना नहीं रहते? रौतका दालि हेतै, एखुनका मार भात हेतै, तू दुनू मिक्स भऽ गेलै, ताहि दुआरे तऽ पियर भऽ गेलै हैं। आ तू कहै छी हम नहीं झाड़ा फिरलहुँ। बाहर कर, बाहर कर पहिले। अरे सरवा, पूरा देश दुनिया छोड़ के चौकी पर आबि गेल हक दे। चौकी पर आबि गेल। अरे गाछी बिरछी तोरा जाने भेलौ जे चौकी पर आबि के घिना देली? देखी तऽ, देखी तऽ। गाछी में गिदड़ काटि लेत। गिदड़ तोरा काटि ले? हँ, गिदड़ काटि लेहो रे? हाँ? गिदड़ काटि दे गाड़ि में। हाँ, तोरा दिन देखा, तोरा गिदड़ काटू। एते दिन तोरा गिदड़ काटबे नहीं केलको, आइ तोरा गिदड़ काटि देतौ। एना कर, ई जाजिम उठा, उठा जाजिम आ जो मैं के कहियो पोखरि में जाके धोई देते। जो बात करैया, एक नंबर के घर हगना भऽ गेल, धपसा बेंग घर हगना भऽ गेल हैं। चारू इलाका छोड़ के ई हमरे चौकी देखेलै एकरा, आ ई हमरा बिछौना पर आबि के केना झाड़ा फिर देलक हैं। ई कोन तुक भेलै? परेशान कऽ के राखि दैया। सोचलहुँ कि जाइ छी आराम करब, आ से देखक घिना देलकै। तऽ बुझै छ, देखै छ केना है भीजल पूरा। अब यह नहीं तऽ महकतै गुहाइन गुहाइन। गेदाय गेदाय, दोबारा से भात बनैलियै, दोबारा से। भोरे जे भात बनैली तऽ हम दौग के सब खा गेलक आ हम भूखले रहि गेली, ताहि दुआरे आब हमहूँ खा लै छी। गेदाय गेदाय, पानी लेने छी, बुझो पानियो नहीं है। आँय, पानी रहतै केना? सबटा पानी तऽ पी के चलि गेलै हँ, तीनों के तीनों। आँय, अब हमरा पानी लाबे जाय पड़त। बज्जर खसुआ के बज्जर खसो की घर बाबा में करते करते हम बेहाल रहै छी, करते करते हम बेहाल रहै छी। गदाई गदाई, सब तऽ एखन थरिया के तऽ खा लेलकै आ हम अभी भूखे, हमरा पेट ने अभी बिलाई जगह म्याऊ म्याऊ करै छी। हमर मर्दबो जे वो खा के ही सुति रहल। अभी तऽ चूल्ही ला तऽ कोई है नहीं, हमर दियादिनी उ तऽ चलि गेलै कल पर। ई करै छी, हम जाके खा लै छी, मर्दा तू अपन सुतल रह। हाँ, सुतल सब अपना खा के सुत, हम छोड़ि देबू। हाँ गिदाई गिदाई, ई तऽ खाना तऽ परसल है, आब तऽ हमरा काटो नहीं पड़तै। आब ई करै छी, हम लऽ लै छी, घर में जाके हम खा लै छी। हम ताले एते एते दियादिनी ताल तऽ खा कर अभी सुत रहल। हाँ, जाइ छी खा लेबी हम मर्दवा पर। आ केकर मुंह देख के उठली कि आधा दिन पार भऽ गेलक, अखन तक खाना नहि खेलक रे? की भेलो रे? कथी ले कानै छी रे? दादा मारल। कथी ले दादा मारलक हौ? कैला दादा मारलक हौ? दादा एहि दुआरे मारल के कल के एहि पर लाइटिंग दो। तऽ दादा लेटिंग कऽ देलको तऽ दादे के ने कहती रह धोइला? दादा नहीं गल केलके। तऽ? हमरा बुद्धे भऽ गेलै तते ने खिया गेलै से। तऽ केते ने खिया गेलै? सारा दुआ खाइ छी भोर से, एक ठेल तऽ हगबे ने करबी जे दादा के कहिए खींच देतौ। ए मारो, दादा लग जेबै से। त तो हम जइयो धोइला आँय? दूध लेबे। हम नहि धोब, हम भोरे से भूखले छी। भोर से उठे या बकरी नाही तो मुंह चलते रहे आ थरिया के थरिया खाए या काया खौका लेते। जो दादा के कहिए जादी। मैं कने की दिन में हमरा नहीं कर खींचल, हमरा नहीं कर खींचल। भोर से भूखले प्यासे छी, भोर से भूखले प्यासे छी। एकरे से पीछे हमरा समय बर्बाद भ जाए, एकरे से पीछे। मैं कने की दिन गेले के गेले रे, थू छाड़ दो तोरा हम लकवा धरौना रहितन आबैया हमरा शोधेला। आँय, भोर से करते करते हमरा हालत खराब रहे, हालत खराब रहे। दाइ के दाइ खाना के उठा के ले गेलै। बुझो अखन ते हम खाना काट के गेलियै हँ, अकेले गेलै खाना निकाल के। एक भोर से उठै छी, करते करते हमरा हालत खराब रहैया आ खाना काट के रखलियै, ना जाने के ले गेलै खाना उठा के। आहा, कते सुंदर खाना लगे है, बाप रे बाप। बुझ पड़ै यही धोछिया हमर खाना लेके गेलक। जा धोछिया, ये गेट खोलना के निर्झमिया सुनै है, ये गेट खोलना के धोआ के दाय ओतऽ हम कह धो के धलियै आ एतऽ गिरथान हो के खा रहल छी। आँय, करे धोना बज्जर खसि गेलो, सुतनी वाला बीमारी धैले रहे धोछिया। नहि तन निकल तो घर। गे छोड़ गे, ये अभी तोरे गे। निकल घर। तोरा तोरा की मन है तू खाला, तोरा खाला तो बड़ भूख लगल रहे धोछिया। अरे छम, तोरे से आके लगे, हमरा से आके नहीं तो जाए। करे में हम की होई? नहीं की कह के धरबी त की होतौ आ कह के खिलाबी सबके त आया के दिन कह के खिबै छले थरिया के जे किछो नहीं। निकल बाहर धोछिया, कह के धरबो तोरा त तू भर थारी खइबे दोनों मियां बीबी आ टंगरी पर टंगरी चढ़ा के सुतल रहबी। एते कथी बीमारी छियै? हमरा न देखै से कहै छम चानी कि तोरा से हम टीनी छी। त तू की करबी? कथी की करबी तू? आई तो दिखा दिया। देख धोछे, तोरा की बुझायो, तोरा की बुझायो? हाँ? तोरा की ससार के पछाड़ दो नीक नीक जगह तोरा हम ससार दो धोछिया। नहीं तार आँय, भोरे से करते करते हम बेहाल रहै छी आ ई सब पेट भरते भरते बेहाल रहै छै। आँय, धोछी तऽ आइ जिया ने दौ। आइ बचा दौ तोरा। ए, ती बेला, ए, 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 उठो ना, ए, तो दिया ना। तोरा हम छोड़ू नहीं धोछिया। आज तोली बाय। म्या गई। ए, तोली के। ए, बाय। तोली बाय, ए, मोती। हाथ ना दुनु लाल ने भूले जाय। हाथ गली। हाथ। गई म्या ए, गई। ए, ए, म्या गई। रे तोर फुट्टा लकवा धरौ ना। रे तो तोरा हम हे छोड़ू। भगवान। अरे तोरा ओ छोड़ू। लोग तब दो छोड़ू। ओ लोग के बोले धोछिया? यहाँ त झगडा कले थी। ए मुखिया दे गए गए टोली भाइ, टोली भाइ, यहाँ त झगडा कले थिए। ए रुकू ना। कथी तू बुझै छी कथी? आँय, देखबै छी। ओ गाँव वाला था। देखबै छी। पसार गई। उधा उधा। पसार दो धोछिया। ए आखिर बात की भेलै कहू नहीं यहाँ था। ए की बात भेलै? हम नहीं रहल छी यहाँ दुनू। ए ए उठू ना दो टोली भाइ। ए इधर आओ, इधर आओ, इधर आओ ना टोली भाइ, गीत बोली, इधर आओ ना। जा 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 इधर जा आओ ना। जा जा जा। नहीं छोड़बे। हम सार पारा जका करा नहीं रहल है। हम भाग, बाप रे। हे हे, ये आस रे मैं तो समझ लक नहीं समझ बाबू समझ। तकुन जम सब दम तो करा देबो अखन। थमाइले रहल थी, थमाइले रहल थी। मटकी का देखा ना, ई मटकी के सार पारा जका करा ये। बाप रे, हट करो। ए बाबू के ए बाबू के मैं दे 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 मोती दे दे। गए धाम कसरी गए गए तू। की भेला हो बाबू, की भेला? अरे यार, कोस में मारला को एक फाइट रे। ए तोली भाई, अरे कोस फाट गेला? हां। देखिए। बाप रे बाप। रह तोली भाई, बाबू के बोखाई है। हमरा बीच चढ़ गेलो, करते करते हम बिहार भऽ गेली घर बाबा। देख के भंगा ले छो, बाबू के पानी बहे अंकोत में थे। पानी बहे है? हाँ। डोल लगा दियो ना। हाँ? डोल लगा दो, डोल। डोल। डोल लगा दो। बाबू कहाँ से लोगे है? अरे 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 सरवा रे, तुम ये चाचा की कोई की भेला चाचा रे, की भेला? बाप रे बाप। मारि देलहुँ तकर बाद पूछै छी की भेल बाबूजी होश में है कि नहीं बाप रे बाप बाबूजी की भेलै रे बाप रे मरि गेलहुँ बाबूजी मरि मरि गेलहुँ गेलै ई केना अभी तो दिन दे था तू हो बाप रे बाप रे यार कोस हमरा फाड़ देलक रे ई बाप रे बीच में कथी ला एलखिन? हम नहीं बीच में कथी ला बीच में एलखिन यहाँ तो हम फरिया लेबै हाँ आ, उठा तोरा खातिर के विवाद खा कहाँ जा जा तू धोछिया नहीं तान उठा बा जमिया दे दुनु छोड़ दी लगे हमरा तोली हड्डी तोड़ दो ए हट ना ए तोड़ देबो हड्डी ना आई ना छोड़बो हम ले तोली बा ए तोली बा ले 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 तोली बा ले मैं खुद कर नहीं छोड़बै ए ए उधर दाम ना हाथ में हे हे हाथ दाम ना उधर ये तोली बा माने तो माने तो हाथ अब तू हमरा मारबे तू हमरा मारबे मार हम तोली बा ले मार तू हमरा मार तू हमरा ए हाथ अब के की बात भेलै ये की बात भेला हाथी भेलै खाना निकाल के रख लियो तोहर मौगी उठा के ले गेलौ आय कथी छियो घर के नकरानी नहीं जैसे एते के दिन हम हम चलू चले घर देबो आय आय एते दिन हम चलू नकरान से कह के खिबै छलियै एक भोर तो सही उठै गाम छी से केकर खा खा दाल दौरी नाही हम खट खट के हंडा भात के उतार उतार के दै छौ दो मिनट। सबके पेट में कछु रोग होय हो हो तो मने रोग होय हो खिबै छलू लकवा धरै हो तो अपना कैंसर धरै हो धा लेतौ मिर्गी उठै हो देखै नै छी के धर से आ हमरा किया धरै देखै नै छी के भगत हरे केहन दनाइ छै? आ केहन दनाइ छै हां सुतल रहै छै से बुझै छी हां तऽ सुतल टंगरी पर टंगरी चढ़ा के नहीं पहिले हम एले धान में धान तोरे से पहिले हम एले कि तो तोरा बोल छियो कर हां हां गई हां हमरा से के सिया नहीं है तो सिया हो पत्थर चढ़ाई दो, पत्थर हमरा चढ़ाई नहीं दो, सिया सुतल छै, हमरा सिया नहीं है धोछे निर्झमिया निर्झमिया नहीं तो। निर्झमिया निर्लाची आँय? घर जब पर तो झोटरा बड़ा पटरा बाहर हमरा? हां लसार लियो से हान नहीं भेलौ हमरा आकर पटक ले उठा के देखने छी देखली ना केन उठा तोरा के खातिर पटक देलको। ससुर के मार लगले गए तोरा खातिर तो ने ससुर छल तो छोड़ देलको वो बुझा ई काला खाइ छै तो खेते नहीं गए तोली बा ले दो गया कब ले भला भला बुझाओ बुझाओ चल बाप भूख लागल छै हमरा ई दुनू के केन धोचिया के खा लेली हमरा बुझाई शराब पड़ गेले हमरा बुझाई ले आ आलू दिया चलो मन पूरा किने नहीं भर देली पेट नहीं भरलू देखे नहीं छी ले ले खा ले पेट में आग लगल हो तोरा बच्चा खसल हो लकवा धइले हो रे बगला अपना रे तोर फुट्टा खा ले लिया गाल पले दिए आय देबो। लादने लगे है देबो कहाँ खाली हाँ, तब दे पेटो नहीं भरलो हमरा भूख लगले हो अखन तक ओकरा एक कठौती चाही सानी गाय माल के सानी जब बना लिया हम त खैबे गाय माल के सानी त चाहिए खैबै ना आय तू खोगा ना ता जब बनाइ छै खोगा खाओ हम नहीं खैबै खेबै हम नहीं खेबै बनाबै छै त खैबे करबै ग धोछिया आगे धोछिया निर्झमिया। निर्झमिया ले दिया धोछिया आके तोरा की बुझाइ हो तोरा की बुझाइ हो लकवा धरो बाप के अलुआ होली है होली है होली होली खेले है। ये कादू में आना खेले ले छिया। लगा देबो आके बचिया उठाना। ले मोदिया तू हट तू हट तोली बहिन दहिन तो से आय हम खोलबो तोला से तोली बहिन तो ले ठीक भेलै ना तोरा? तोरा मोटकी तोली बहिन तो ठीक भेलै अरे तोरी के ए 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 जा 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 राम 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 ए राम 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 ए भगवान ए कोथिरा हम चले ले गंगना में ए भगवान मार दे मार दे ए भाई ए भाई ए भाई ए ए ए ए ए फुटा ए ए ए ए मंगलुआ ए मंगलुआ ए ए भौजी बाप के अलुआ आय हम एकला दुनू ते हम बता देतिए ए कोन बात के लड़ाई करै छै रो ई जाय जा अंगना से ए, ए, जाय ए। जा ई भरिया देते अंगना में की ई भरिया देते अंगना में आदमी सिख बड़ मानुस छी मानुस सब मार देलक हमरा दा। कोन हमरा मूड फिरल के आइ ऐ कोन बात के झगड़ा होइ छै कोन बात के लड़ाई करै छै बौआ हां भोर से हम उठै छी एक भोर से दाइ खाना बजे बनाते जेना बनाते तेनाहिते। हम परेशान रहै छी हाँ। अहीं कहियौ कि सबके सब आबै है हाँ। हुर लै है चल जाए आइ हुर लै है चल जाए क्या अहीं अहाँ- कहियौ अहाँ खा के चले छियै रे लकवा धरो ना तू पंचायत करे अरे बाप रे माथा में चोट लागले हमर दिमाग नर्वस भोरे देबै माथा के सब खा ले और है घसका देबै दिमाग। और घसका देबै घसका दिमाग के भाई तू ले तो भाई तू आ गे चुप निर्लज्ज खाना बना के रखै छियै हाँ, हाँ। सबटा खा खा के चल जाए है हाँ। आ हमरा ला कनको भात नहि बचे बुझल। अब अहीं कहियौ हमर गलती कतऽ से ई तऽ अगर वएह- हमरा गलती है तऽ हमरा 10 ई चप्पल तऽ मारू। वएह बात आ गेलै काम दाम आ, काम गाम नाम हो जाए भौ जाए के आ, एना नहि हेबाक चाही आइ मिलजुल के किया नहि करै छी मिलजुल के नहि कर हाय आय आ, मिलजुल के नहि कर, उहे शब्द कर। एक गोरा एक गोरा भिनसर से खटे खटे मरते आ एक गोरा खाइत खाइत छेड़ते जेते अहीं कहियौ। ई लोग कहीं बात नहीं रे तो फैसला मंगलुआ। करो के लूड़िया ना आए बीच में केहन जा रे, अब फैसला ढंगा। कहाँ धन है, फैसला है, क्या कर रहा है? है, हम सबके फैसला केली हन मगर अहाँ सबके फैसला में क्यों नहीं हो या सकत क्यों क्यों नहीं तो नहीं अपने फरिया लेबै दाना फरिया रे लेबै मंगलुआ हाँ भैया रे सुन त रे तू तो समझदार छ बकले रहा कहीं के तू किया ने समझाबै छी घर वाली मौगी के समझाइते उ त मौगी के अपना आंचल में बान्हल रहे हर सब तोरे से आजा का ए। तोरे से आजा का ए बुढ़वा कहाँ गेलै कक्का का बाप कहाँ गेलौ रे बथानी पे गेलै ओकर अलकोट के पानी बहि गेलै आय बाप रे बाप रे बुढ़वा ऑपरेशन करबेन छलै रो डीएमसीएच में जाके फिर से बहा देलकै पानी बहा देलही ई पूरा जते पानी देखै छियै बुढ़बे के बहल है हे राम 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 सुआद कथी के एते पिछड़े कथिला छियै हाँ। हे भगवान जाइ छी जाइ छी मनुष्य मानस के घर सब है ई। हाँ। भौजी तोरा दुन्नू के त हम ससार देबो हाँ, ना ससार अंगना में देबो। पसार देबो गे धोचिया एक बार जियाओ एक बार जाओ लेकर लुकना देखा दही हे लुकना बहन तो बदत बदत हमरा भूत ले दिला भौजी भात निकाल दे दिया ना लकवा धर भात के नाम की लेके तोड़ दे। तोड़ दे मार दे धोचिया धोचिया तू हमरा सुत तू साइकिल दे पर सुत धोछि नहीं तहन सुत निर्लज्ज गे निर्लज्जिया त तू छ गे तू छ गे तू छ ओए सुत तोरा खाइ खाइ नहीं धोचिया खाइ ना खाली खाइ दे खाली खाइ दे खाइ दे खाइ दे भर दिन झबिया तोरा हड्डी के तोड़ दो ए हमरा खाइ के नाम ले लेता बना आ खो दुनू प्राणी अरे भाई भरि गांव के बेटा पुतोह के देखलहुँ लेकिन हमरा घर एहन नहीं बाप रे बाप खाना बनबै के चलते कटवा कटकै रहल है कटवा कटकै रहली आँय, एगो बना कऽ धऽ के राखि देतै आ दोसर उठै है कन सीख के आ खा लै है कन तऽ एनामे झगड़े ने हेतै आँय, मिल व्यवहार के काम काज करतै से नहि हेतै भानस भात मिल व्यवहार के करतै से नहि हेतै आ से देखक ओहि खातिर हम गेलियै छोड़बै दए ताहि खातिर देखक हमरा तेहन फाँटि से ने मारलक आर पोस्ट काटे हमरा तऽ आब एकरा फोटो स्टेट करबाबै पड़त फोटो स्टेट आब तऽ एहिमे चेक करबाबै पड़त कि एहिमे पानि है कि नहि है हाइड्रोसिनमे से नहि जानि बाप रे बाप हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए केना दिन दुनिया चलतै तब ने कहै जाइ है लोक सब दलित खानदान है ई दलित खानदान चूनालाल के लहंगरा खानदान है का सब हमरा खिसियाबैत रहे मारबै ई सरवा किया कहि रहल छै राय राय हरा सांख राय बंश कुल्हा टेंगारी के बेट तू किया एतऽ जाजिम बुझा जाजिम माय के देली नहि या कहलिए गीत ले तो या मारलक में ने मारलक किया ई जाजिम खींचे दे कहली तऽ ओ कल के दादा के दवाई खींचते तोरा माय के हम जान छियौ रे आँय, जे तू हगने चल हम खींचने चलियौ आँय, बाप रे बाप ये ना कहूँ भाई अथी के लखन जो हरा संग जो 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 पोखरी में जो धुने जा। पोखर पोखर में डूब जबे अब मगरमच्छ खा जेते मगरमच्छ खा कहाँ खाइयो जाय हो का आँय, ढबसा बेंग जका छै भाई को नहीं हगे जोकर छै नहीं मुते जोकर छै आ खाली गुबुर गुबुर खेनाइ होइ हो आ हगनाइ होइ हो आँय, बस खाइयो जेतौ सेहो नहि हेतौ गेलै कि नहि गेलै नहीं हेते माजे जो जो पोखरी में धुने आ जो। बाप रे बाप बुझियो कि यौ सब्सक्राइबर बाबू अब अहें सब कहियो अरे बेटा पुतौ तऽ ओहन भइए गेल लेकिन कहलू कि हमर पोता नीक आदमी निकलल आ से देखियो ओहो तेहने सरवा भऽ गेलै ढल्ला आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी दुनियामे सब किछु मिल सकैए संस्कार आओर इज्जत कतहु नहि मिल सकैए संस्कार बना के राखी इज्जत बचा के राखी आ एना जे इज्जत उघारि के रखबा संस्कार गमा देबै तऽ एनामे लोक सब की कहत लेहंगरे खानदान कहत जेनाकि हमरा कहै जाइ जाइ सब चुनालाल के नेहंगरा खानदान छै तेनाहिते अहूँ सबके कहत ताहि दुआरे संस्कार आओर इज्जत बचा के राखब कखनो।